खटगर मिठगर बोल सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, हो हो कालोली। बात बुझू ना। है कथी बात बुझियो? हटू अन्नी, जेना हम कुछो जानबे नहीं करै छियै। की की लीला करै छियै अहाँ से सब हमरा बुझल हवे। कोन लीला करै छियै? वा तऽ आयल मिस कॉल बेसी ढौआ भऽ गेल हवे ने, करियौ ने फोन। ओना मुँह केलक तब किछु हम बैठल छी ताहि दुआरे। केकर केकर नंबर अबै है? किछि देखै छी, उठाउ ना। हेलो, के बजै छी? सीमा? कतऽ के सीमा? नेपाल के कि भारत के कि पाकिस्तान के सीमा? सीमा, एहि सीमा सबके कारण हमरा घर में चाइना के ग्रेट वाल खार भऽ रहल है अहाँ सबके कारण। रखू फोन। आहा गदैया गदैया गे, देखी ना कते भोला बनी है, जेना कुछो जानबे नहीं करे। आ इहे हम जे नहीं रहती अखनी बैठल त कते सीमा पार होइत, ई सीमा जरे जकर ठेकान नहीं। अरे विश्वास करू ना, हैं? हम अहाँ के क्रिया कहै छी। हमर क्रिया? तो त माने हो जे मौगी मार जाए तो हम खुला राज भोगी, जे जे मन हो से से करी। गे दैया गे दैया, हम तो मर जाइए गे मां। रुकू ना, केकर फोन है? रुकू ना। हेलो। हेलो बाउ। बाउ, ए रॉन्ग नंबर, रॉन्ग नंबर। बुढ़वा फोन काटि दी है। कामो पहरा में एकरा फोने काटक रही। कथी के हम फेन फोन करै छी। करो करो। बाउ कहै गे माय गे माय, बाउ कहै या बेटो जी जन्मा के रखने। गे माय गे माय गे, ई मर्दाबा बेटो जन्मा के रखने यो बा। जब के करने के कर फोन है, बाउ कहै छी त हम की करिए? केकर फोन है? आ नंबर देने छी तब न फोन करी। वहां के बेटा चल आ फेर बियाह कइने छी कतौ। हे भगवान। बेटा जन्मा के रखने छी। ये तेहन बात नहीं है। तेना बात है। फेर वाले। हेलो। हाँ बाउ। बाउ। हाँ उ कहलियो जे थ्रेसर के कहीं की आयल हो की? आँ? थ्रेसर के कहीं की आयल हो? हाँ, थ्रेसर के बेच दे। हाँ तऽ ठीक है, बेच लै छी तऽ। बेच दे। तऽ ढौआ कमे दी से। कते में? 50,000 दे हो। अरे उ थ्रेसर अब सब गुनाह हो, बुझले? जतबे पाई दे छु ततबे में बेच। अच्छा ठीक है, हम बेच लै छी वाला। हाँ बेच। हाँ आइया थ्रेसरो रखने छियै क्या भैया? एगो टीवी कहै छी कहिया से कीन दियला से हमरा नहीं कीन दे है। आ वही मौगी के धान अरेज अरेज के दै छी थ्रेसर। गे माय गे। अरे से बात नहीं है, पीत से कह देलिए थ्रेसर बेच दे। हमरा बुड़बक बनाबे के कोशिश नहीं करू, हम सब जानै छियै। अहाँ बियाह कयने छी, अहाँ बेटा जन्मैने छी, अहाँ दोसर टिया धर आ जाइ छी। गदैया गदैया, ओहन बात नहीं है। मिस कॉल आयल, फेरू फेरू मिस कॉल आयल। बहु मिस कॉल मारैत होतै। हम जानै छियै उ धची आई बड़ सुंदर है, उ धची आई फुसला लेलकै, वा फोन कैलक आब। ए फोन के फेंक देबे हम, फेंक दे, फोड़ देबे हम, फोड़ देबे हम फोन के। जा ई दोसर नंबर चुप। हेलो। हाँ हेलो बेटा। देख बे, ए हम तोहर बेटा छियौ। आय कतऽ फोन कर है? रख। होत कोनो ससुर फोन कइने तऽ कैला कहै छी राख? जमाई बेटा नहीं होइ छी लोक के। गे दैया गे दैया गे, ई मर्दाबा हमरा नहीं रहबू तोरा जोरे। अरे बाबा से बात नहीं है। नहीं हम आ जोरे नहीं रहब, गोर लगे छी हम। केकर घर वाली दोसर के मर्दावा जोरे देखतै, दोसर के मौगी जोरे अपना घर वाला के देखतै त रहतै। बेटा छन महीने धन राज ने हमर कोनो काम नहीं, हमरा अलग कर दू, हम नहीं रहब। देखी त देखी त तो चुप कर। हेलो हाँ बेटा सुन ना। हाँ बाप मम्मी के फोन दियो त। बाप बाप my my ओ पड़ोसिया जोरे घर में घुसल। हाँ हाँ हमरा गेट पर रखवारी करला धऽ देने। कथी कहले है? हाँ सब दिन पड़ोसिया आबै छौ। हाँ हमरा चॉकलेट दऽ दैया आ चलि जाइ छौ। एना कर फोन रख, हम अबै छियौ। हाँ भाड़ में जाए नौकरी तोकरी, तू रख ना फोन, हम अबै छियौ। अबै छ घरे? आब आब सर कहि के हम सब जानै छियै। कथी साहब हमरा देखल के बैठत आ बुझल के जकरा आउ पीत लहरतै त बात बदल लिया। बात कथी? हाँ बात बदल लिया। एहन झगड़ा लगा देली ना जो। कोनो झगड़ा नहीं, हम सब जानै छियै अहाँ के करदानी सब हम बुझि गेलियै। अहाँ कोन खेला वाला छी। हम अलग हो चाहे छी अहाँ से, नहीं रहबे हम अलग। हे प्रभु चल पता करू की करू ये मोबाइल भाई के दैया के दैया के हमरा चैत में दोसर से बियाह कर लेलकै, बेटा जन्मेलकै, हम रहू एकरा ल नहीं रहबे, भरि जिंदगी नहीं रहल रह। हम अहाँ के क्रिया खा के कहै छी कोनो बेटा तेटा नहीं, कोनो थ्रेसर नहीं है। हमर क्रिया नहीं खावा। अहाँ के मन ई मौगी काल्हि मरे साइ मरे, हम मरि जाब कैला आला मरि जाब। हम बाप के डेरी उगरब, भरि जिंदगी बाप के दुआर पर नौकरानी बन के रहब, अहाँ ल नहीं रहब हम। नहीं सुनो ना सुनो ना रुकू ना, नहीं रहबे। हम सिम चेंज कर लेब, हम सिम चेंज कर लेबै। हम कहब तऽ ई मोबाइलो के फेंक देबै। सिम चेंज करबै? हाँ अखने करू, अखने सिम चेंज करू। अखने हम सिम चेंज कर लेबै। सिम चेंज करके देखाउ हमरा, दोसर लगाउ। अल्लाह होय के हम थूर दै छी लोरी लके। थूर दै छी? हाँ। रे दांत लके जना। हाँ। आ कोन ठीक आ चुपे से बिहान दोसरो सिम के नंबर दऽ देबै। हम नहीं आके बात बुझै छी। नहीं बात बुझू ना। नहीं हम बतिएबे। कोन ठीक है मर्दा भागे के दे आगे दे अब बेटी रख ले कह के। नहीं नहीं रखने छी। केना बाप कहै चल वाह हम एकर कौन जवाब है, कौन जवाब है? ई मोबाइल के खातिर एते बड़ के दशा। बउआ जूता उता पहले जा, कहीं जाएगा हो की? हाँ बा जाय छियै चौक में। अच्छा सुना। हाँ कहाँ? पूरा पर हाँ। थ्रेसर नहीं देखै छियो, भाड़ा उड़ा लागल हो की? थ्रेसर ना है। हाँ बेच लेलिए त तू ही निकला बेच लियला। बेच लेलिए? हाँ। रे हम कहाँ कहलियो बेच लेली? कते बुढ़वा भूलक करे कहल के बेच ले लागी त हम बेच लेलिए। रे हम कहाँ कहलियो रे बेवकूफ रे सौसरी कहाँ के, हम कहाँ कहलियो बेचे लागी? तोरा फोन चलियो कि नहीं तो तू निकला। रे कते में बेचले है? 50,000 में। 50,000 में? हाँ। हो दादा हो दादा रे 3.5 लाख के छलैया आ तू 85,000 में बेच ले। आय तोरा फोन चलियो कि नहीं तू ही कहला त हम बेच लियो, नहीं तो हम केला बेचतिए। रे फोन कैले रे फोन कहाँ हम कैलियो, तोर फोन कहाँ आलू? देखो ना दूध धारा तू तू हेबो कहीं उड़ा देख जा। एमे तो 35 है, 35 वाला नंबर है। 35 वाला है? हाँ। मारी रे साला सब बेच देले तू, खत्म कर देले। नगदी देल के तो बेच ले लिया। नगदी देल कुआ? ना मिस्टेक भ गेलै हम। हो भगवान। थामा थामा ई केकर नंबर है? ई हमरा कल के बोलू जे है ढवा दी तही में बेच ले। थामा तू वही आदमी के ई नंबर केकर है से पहले पता लगाव आ तब वही आदमी के पकड़ के तब जे न से कर के है, बुझला? चला तो पकड़ तू ओकरा। हाँ चला पकड़े छी, पिट्ठी चौड़ा कर देबो से बुझ जो पहले। चला दुनू कह चला। हो कालोली हो कालोली।